जगदीश लाल दास सर गणित विषयके प्रकाण्ड विद्वान। हम लहान कॉलेजसँ परमानेंट भऽ कऽ रारावा कैंपसमे एलहुँ। जी जी। आबऽमे कहल जाउ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपमे हुनकर योगदान छनि। शिक्षक बहुत कड़ा। अच्छा। शिक्षकमे क्लासमे अनुशासित भऽ कऽ रहय पड़ै छलै हुनका क्लासमे। आ बाहरमे गेलहुँ तऽ अहाँके की कमी है, किया नहि अहाँ आउ, हमरासँ जे सम्भव है प्रकारसँ सहयोग अहाँके करब। तऽ हुनका प्रति एकटा भावनात्मक सब प्रतिके ओहिना रहि, सब पढ़े, सब नीकसँ नीक बने, हमरोसँ नीक बने, से हमरा बजैत रहै छलखिन हेँ। जी जी। तराई मधेश दिसके लोक जे छै से नेपालीसँ डराइत रहै छै, पढ़ोसँ डराइत रहै छै। अपने टीचर दिस केना चलि गेलियै? हम एहिसँ पूर्व हम एकटा शिक्षके कहल जाउ कि शिक्षकेमे जायब कहि कऽ हम ठाकुर राम बहुमुखी कैंपसमे एजुकेशन फैकल्टीमे प्रवीणता प्रमाणतः केलहुँ। ओहोमे हम नेपाली मेजर एकटा थिर प्रसाद पराजुली छलखिन सर एहिठाम, ओ डॉक्टर थिर प्रसाद पराजुली सर एहि जलेश्वरके छलखिन हेँ। अच्छा। तऽ ओ ठाकुर राम कैंपसमे छलखिन। एक दिन संयोगसँ भेंट भेलनि तऽ ओ कहै छै कतऽ आउनु बाबू, साँझमे हम भेटले, कहाँ आउनु भयो? जी जी। तब कहलियै सर म यस्तो यस्तो कारणले म यहाँ आएको छु। ए बाबू नेपाली विषय लिएर पढ न बाबू, तिमीले नेपाली लिनै पर्छ। तऽ हुनकर जे प्रेरणा भेलै। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। चर्चा शैक्षिक हबमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, एहि हप्ता हमरा सब लग एकटा महान व्यक्ति जे जनकपुर धामक महान शिक्षक जे एल डी सर स्वर्गीय भेलथि अछि। आइ या ई कही जे शैक्षिक हबमे हमरा सबके उद्देश्य अछि जे जनकपुरके शिक्षा क्षेत्रके केना विकास हेतै ताहिपर चर्चा करब। मुदा विकासके सूत्रधार सब जे शुरूमे विकासके आगाँ जे बढ़ौलथि व्यक्तित्व सबमे जे एल डी सरके योगदानके सेहो नहि बिसरल जा सकैत अछि। तऽ हमसब जे एल डी सरके विषयमे सेहो चर्चा करब, एहि सङ्गे सङ्गे आओर बहुत रास एहिठामके बात करब। तऽ हमरा सबके आजुक अतिथि छथि चंदेश्वर लाल कर्ण जी, जे त्रिभुवन विश्वविद्यालयसँ नेपालीमे अवकाश ग्रहण कऽ चुकल छथि, एकटा शिक्षकके रूपमे आ रारवा कैंपसमे लम्बा समय धरि अध्यापन करलनि। आ ओहूसँ बेसी दूटा बात जे चंदेश्वर लाल सरके सासुर यदि कही तऽ जे एल डी सरके घरमे तऽ एकटा कुटमैताके हिसाबसँ सेहो, दोसर एकटा सहकर्मीके रूपमे 15 वर्ष सङ्गे काज केलखिन राराबा कैंपसमे। तऽ किए नहि जे एल डी सरके विषयमे हुनकर केहन अनुभव रहल तहूपर बात करब आ नेपाली वगैरह सब पर बात करबे करबै। एकटा विद्वान छथिन तऽ हुनकासँ बहुत रास हमसब चीज लेबऽके प्रयास करब। सबसँ पहिने चंदेश्वर लाल सर, अपनेके चर्चा शैक्षिक हबमे बहुत बहुत स्वागत अछि। जी, जे एल डी सरके अपने केना याद करबै? सर्वप्रथम नमस्कार। सर्वप्रथम तऽ मॉडल खबर मे आजुक प्रसङ्गमे हमरा बोलाओल गेलै तऽ मॉडल खबर परिवार प्रति हार्दिक आभार सर्वप्रथम व्यक्त करै छी। J L D sir, Jagdish Lal Das sir गणित विषयके प्रकाण्ड विद्वान। एहिसँ पूर्व हमरासँ 2045 सालमे हुनकासँ भेँट घाट भेल, जे क्रममे हमर भैयाके विवाह ओहि घरमे ताहि प्रसङ्गमे आयल छलथि। हुनकर शालीनता, भद्रता, गम्भीरता आ प्रोफेसर छथिन बुझिकऽ हमहूँ ओहि टाइममे लहान कॉलेजमे कार्यरत रही। जी जी। ताहि समयमे हुनकासँ जे गप भेल, हुनकासँ बहुत प्रभावित भेलहुँ। आ तखनसँ ओ वैवाहिक सम्बन्ध सेहो भेल। संयोगवश हमरो विवाह हुनके घर हुनकर सबसे छोट बहन साथे सेहो भेल। तऽ आओर हम हुनका साथे घनिष्ठ होबऽमे बहुत आओर होबऽमे नजदीक भेलहुँ। आ ताहि क्रममे हम लहान कॉलेजसँ परमानेंट भऽ कऽ राराबा कैंपसमे एलहुँ। जी जी। आबऽमे कहल जाउ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपमे हुनकर योगदान छनि। ओहिना भेट घाटके क्रममे कहलखिन अहूठाम एकटा दरबन्दी एकटा निकलल छै, एहिठाम फॉर्म भरू, अहूठामके लेल आवश्यकता छै। फॉर्म भरलहुँ, त्रिवी सेवासँ पास केलहुँ, एलहुँ। अत्यन्त हुनका घरमे किछु दिन घरोमे रहलहुँ। आ ताहिके बाद अपन डेरा लेलहुँ। तऽ हुनका साथे बहुत सुमधुर सम्बन्ध। ताहिके बादमे हुनका डिपार्टमेंटमे हम प्रायः सब दिन जइयनि। चूँकि अपने नेपाली में वो मैथ में छलखिन, लेकिन तैयो जाइत रहै छलखिन। जी, जाइत छलहुँ। आ हुनका साथे हम हुनकर जे छलखिन एल पी शाह, अत्यंत अत्यंत मित्र। अच्छा, एल पी शाह के भेलखिन? एल पी शाह ई फिजिक्स विषय के एहिठाम ररेबे कैंपस में ओ सह प्राध्यापक भऽ कऽ भेल छलखिन हेँ। ताहिके बाद S N T sir, Satyanarayan Thakur sir, जी जी, ओहो केमिस्ट्री में छलखिन हेँ। तऽ हिनका सबके नजदीक हुनकर साथी सब छलनि बहुत, रमेंद्र मंडल जी, बहुत नजदीक साथी। तऽ हुन वएह हमरा सबठाम घुमा घुमा कऽ सबसँ परिचित करबै छलथि आ सबसँ घुल मिल होइत गेलनि। तऽ एकटा हुनकामे सहृदयता सेहो देखलनि आ भावनात्मक प्रेम लगाव हमरा प्रति सेहो छलनि। तऽ सब दिन केलहुँ, लेकिन कहै छलखिन हेँ से देखल जाउ अपन जे विषय वस्तु छै पठन पाठनमे कहियो अपने कहियो कमी नहि करबै, ओहिके लेल पूरा पूर्ण तैयारी भऽ कऽ क्लास लिअ। से पहिलेसँ हमरा शुरूमे कहलखिन आ हुनकर जे आशीर्वादसँ धीरे धीरे हमहूँ प्रयत्नरत होइत अगाडि बढ़ैत गेलहुँ। हुनकर आशीर्वाद छत्र छाया रहैत। अच्छा, ई हुनकर हम दूटा रूप देखने छलियनि, जे एकटा क्लासमे देखै छलियनि आ एकटा क्लास बाहर। क्लास बाहरके तऽ हमरा अपन, चूँकि हम हुनका सङ्गे किछु दिन सेहो पढ़ने छी, 3-4 महीना हुनका सङ्गे ट्यूशन पढ़ने रही, तऽ ओ हमर व्यक्तिगत रूपसँ अनुभव छल सर। आ संयोग एहन रहै जे हमर बाबूजी सेहो हुनकर शिष्य रहल छथिन, ओहो पढ़ने रहथिन, तऽ ताहि दुआरे कनिक हमरा हुनका जे छै से बाहर रूपसँ तऽ सेहो बुझल रहए, लेकिन टीचरके रूपमे मात्र। लेकिन एकटा टीचर आ जे क्लासरूममे आ क्लास बाहर, ताहिमे किछु अन्तर अपने पबै छलियै कि केना छलियै? ओहने छलखिन हेँ कड़ा टीचर? तऽ बड़ा कड़ा छलखिन हेँ शिक्षक, बहुत कड़ा। शिक्षकमे क्लासमे अनुशासित भऽ कऽ रहय पड़ै छल हुनका क्लासमे। आ बाहरमे गेलहुँ तऽ अहाँके की कमी है, किया नहि अहाँ आउ, हमरासँ जे सम्भव है प्रकारसँ सहयोग अहाँके करब। तऽ हुनका प्रति एकटा भावनात्मक सब प्रतिके ओहिना रहि, सब पढ़े, सब नीकसँ नीक बने, हमरोसँ नीक बने, से हमरा बजैत रहै छलखिन हेँ। जी जी। से एकटा भाव हुनका छलनि। तऽ बाहरसँ जेना हमसब नारियल खाइ छी ने, नारियल जे खायके कालमे शुरूमे कतेक अथी लगै छै, कठोर कड़ा रहै छै। जी जी। आ धीरे धीरे खाइत जाइ जाइ छै, रस जे निकलै छै, तखन जे जतेक आनन्द लगै छै, तेहने व्यक्ति, तेहने व्यक्तित्वके रूपमे हुनका देखलियै हम। किएक तऽ जतेक नजदीक अपने हेबै तखन बुझेबै ने हुनका हमरा प्रति कतेक प्रेम कऽ रहल है, से व्यक्तित्व देखलियै। अच्छा, ओ जखन टीचर भऽ जाइ छै तऽ बहुत आदमीके देखल जाइ छै जे ओ अध्ययन काज छोड़ि दै छै। आ चूँकि ट्यूशन पढ़बै छलखिन हेँ, क्लास लै छलखिन हेँ, ओ अपनो होमवर्क कतेक करै छलखिन हेँ जीवनमे, ओ किछु अनुभव अपने सुना। हम जे गेलहुँ तऽ एहिठाम एम ए 2053 सालमे मैथमेटिक्समे एम ए संचालन करबाक चाही। अच्छा। कहि कऽ कहलखिन। जाहिमे टाइममे महेंद्र सिंह रहथिन कैंपस प्रमुख। जी जी। तऽ हिनकासँ सलाह लैत कर गेलखिन तऽ फेर हुनका देखलनि तऽ आब क्लास तऽ लेबऽ पड़लै। तब किताब सब मंगा मंगा कऽ आ जे पेपर रहथिन अपना दिन राति ओहिके बादमे क्लास पढ़थिन आ अपनो तैयारी करथिन आ क्लासमे पढ़थिन। ताहि लऽ कऽ पढ़ाइ प्रति मतलब नया किताब जे छै तऽ तुरंत कीन कऽ लौथिन। मने हमरा सबके होइ छल, चूँकि हम अपने साहित्यके शिक्षक रहल छियै तऽ साहित्यवला सब पढ़ैत, ताहिमे टेक्निकल आदमी सबके जरूरत नहि पड़ै छै, लेकिन अपने कहि रहल छी कि जे नहि ओहो सब एक प्रकारसँ मैथोके हमसब टेक्निकले बुझै छी जे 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 पढ़ि लेलक तकरा कंटिन्यू खाली करऽके छै, लेकिन अपने कहि रहल छी कि जे नहि ताहिके बादो पढ़ै पढ़ै छलखिन। हँ जी। तब आब कनिक एहिके प्रसङ्ग हम स्वर्गीय जेली सर अपन हमरा तऽ हमर जेठानो पड़थिन हिसाबसँ वहाँके आत्माके चिर शान्तिके लेल हार्दिक मंगलमय शुभकामना श्रद्धांजलि अर्पण करै छी। हमरा तरफसँ नहि, हमर परिवारके तरफसँ, भगिना भगिनीके तरफसँ, हमर सम्पूर्ण परिवार तरफसँ, हमरा नेपाली डिपार्टमेंट तरफसँ सेहो हम श्रद्धांजलि अर्पण करऽ चाहै छी। जी जी। स्वाभाविक छै जे ओ तऽ जनकपुरके निधि छलखिन हेँ, तऽ स्वाभाविक छै जे हुनका प्रति तऽ सब केओ कऽ रहल छै। अच्छा, जखन स्वर्गीय भेलखिन ताहि समयके की छलनि अवस्था? ओ चूँकि बीमार छलखिन पहिनेसँ कि की छलखिन, केना छलखिन? हुनका 1-1.5 साल तक बहुत पहिले पूर्व बहुत नीक छलखिन हेँ। अच्छा। जनकपुरमे एलखिन तऽ हमरा कहलखिन, पाहुन अहाँ अपन लड़काके विवाह कऽ रहल छी, हम ओहिठाम रहब आ हमर पहिल भगिनाके विवाह भऽ रहल यऽ, हम ओहिमे जेबे करब। जी जी। तऽ ओहि क्रममे गेलखिन, कहलैया हमर लड़काके विवाह भेल डॉक्टरके। जी। तऽ ओहि क्रममे गेलखिन, कतेक बढ़िआँ सब चीज केलखिन। ताहिके बाद अयलाके बादमे हुनकर बहुत बढ़िआँ रहलनि। हुनकर जे 1-1.5 वर्ष पूर्व हुनका श्रीमती स्वर्गीय भऽ गेल। अच्छा अच्छा। ताहिसँ वियोगसँ के भावनात्मक बेसी भेलासँ धीरे धीरे हुनका बीमार पड़ऽ लगलखिन। जी जी। होइत होइत 1-1.5 महीना 2 महीनासँ लगभग दिक्कत होइ छलै ने साँस लेबऽमे, शरीर बेसी कनिक लम्बा छलखिन हेँ, मोटायल छलखिन हेँ, ताहि लऽ कऽ दिक्कत होइ छलै ने, धीरे बीमार होल। 1-1.5 महीनासँ लगभग हॉस्पिटलेमे छलखिन हेँ। अच्छा, तो कतऽ? ओ विराटनगर की जनकपुर? जी, विराटनगर। हुनकर लड़का बरगाछीमे छै से लाइफ गार्ड हॉस्पिटल, ताहिमे ओहिमे रखने छलखिन हेँ। अच्छा। तऽ ओहि क्रममे 2000 या 2082 साल ई भरखरे बैसाख बैसाख 29 गते 10:30 बजे स्वर्गीय भेलखिन। अच्छा, हुनकर संस्कार वगैरह कतऽ भेल? विराटनगर की जनकपुर? विराटेनगर भेलनि। किएक तऽ हुनकर जे गाँवके दियाद सब छथिन, सब छथिन जे लगभग 5-7 घर छथिन से विराटनगर। अच्छा अच्छा। कहलखिन एहिठाम करा लेल जाओ। आब लड़को के घर तर सब ओतै छनि? जी जी, लड़को के घर तर बहुत बढ़िया सब छै। अच्छा, जखन जे एल डी सर के चर्चा करै छी तऽ हुनकर धिया पुता सब कएटा, कए भाई बहिन की किछु छै? हँ। जे एल डी सर 3 भाई छलखिन हेँ आ 4 बहिन छलखिन हेँ, जाहिमे जे एल डी सर सबसे ज्येष्ठ, ताहिके बाद गोविन्द लाल, ताहिके बादमे एकटा आरो भाई छलखिन हेँ, ओ स्वर्गीय भऽ गेलखिन। अच्छा, आनंद मोहन छलखिन? जी नहि। अच्छा। छलखिन देखल जखन। अच्छा, हँ हँ, ठीक छै। हँ, छोट छलै ने। ताहिके बादमे 4 बहिन, चारू बहिन सबसे छोट हमर छलखिन हेँ, ताहिके बादमे एहिठाम सब छथिन। जी जी। तऽ ताहिके बादमे हुनका लड़का, एकटा लड़का डॉक्टर शिव राजा। अच्छा। आ 2टा लड़की, ज्येष्ठ लड़की पुष्पा रानी आ सबसे छोट लड़की ममता रानी छलै। तऽ सब अपन अपन काज काज कऽ नीक रहल छै। जगह रहै हँ, छथि। हँ, हँ। तऽ ई शोक जगह छै, सब शोकाकुल जी छथि। अच्छा, काज क्रिया सब सब विराटेनगर मे भऽ रहल छै? विराटनगर मे, जी जी, तहिना छै ने ओ वाला। ई तऽ पेशागत रूपमे कहल जाउ तऽ जन्म तऽ 2000 दू साल, 2000 साल। अच्छा। कार्तिक 17 गते भेल छल। अच्छा, हुनकर जन्म? हँ। जी जी। आ एहिठाम राराब कैंपसमे 2026 साल मे ज्वाइन ज्वाइन केलखिन। अच्छा, हँ हँ। आ अवकाश 2064 साल। 64 साल, हँ। तऽ लगभग 38 वर्ष, सबसे लम्बा 38 वर्ष काज केलखिन हेँ। तऽ ताहि लऽ कऽ। अच्छा, हुनका यदि सर एकटा टीचरके रूपमे, एकटा जनकपुर वासीके रूपमे हुनका केना याद करबै? सर, जनकपुर क्षेत्रमे कहल जाउ तऽ गणित विषयमे सब हुनका एकटा एकटा विद्वानके रूपमे लेने छथिन। हिनकामे देखलियनि कोनो राजनीतिसँ विशेष लगाव नहि छलनि। अपन विषय वस्तु पढ़ाउ, ओहि सम्बन्धमे शैक्षिक केना स्तर हेतै, शैक्षिक वृद्धि केना हेतै आ जनकपुरोमे शिक्षा बढ़िआँ हुए, हुनकर जे सब दिनके मनसाय रहलनि से जनकपुरमे गुणस्तरीय शिक्षा होबक चाही। ताहि क्रममे आओर सब ओहिठाम कार्य करबे केलखिन, अपन नियमित क्लास लैते छलखिन हेँ। अच्छा, धनुषा ई विज्ञान अध्ययन केंद्र जी, विज्ञान एस सर संगे मिलकर। जी जी, विज्ञान अध्ययन केंद्र में ओ अध्यक्ष के रूप में काज केलखिन। आ S N T sir principal के रूप में। तेना हमहूँ रही ओहिमे संगमे, आओर सब सर रही। तऽ बहुत सौहार्दपूर्ण में। अच्छा, ओ केना योजना भेलै? चूँकि जनकपुर में तऽ हमरा विचारसँ पहिल पहिल, जी, जी, जी। बीपी आ Plus Janakpur के two। यदि छोड़ि देल जाय। हाँ, प्लस 2 में पहिल स्कूल कहल जाओ कि कैंपस में पहिल वएह छनि। तऽ हुनकर जे छलै विज्ञान क्षेत्र में बढ़िया से बढ़िया बनायल जाय पठन पाठन। अब धीरे धीरे जे कनि राजनीति रारा कैंपस में राजनीति क्षेत्र सेहो बढ़ि गेलै आ देखलखिन जे आब जे प्लस 2 जे छै स्कूलिंग चलि औतै, स्कूलिंग जखने चलि जेतै तऽ बढ़िआँ स्तरीय नहि हेतै की, तऽ अपनासँ मिल कऽ जे छै सबके बढ़िआँ एकटा स्तरीय कैंपस खोली। ताहि क्रममे ई सब बैस कऽ एकटा कैंपस खोललखिन आ बढ़िआँसँ संचालन भेलै, प्रोडक्शन बहुत बढ़िआँ भेलै आ जे पुराना जे पठन पाठन जे लगभग 80% इंजीनियर इंजीनियर भेलखिन, डॉक्टरो बनल छथिन, बढ़िआँ बढ़िआँ क्षेत्रमे गेल छथिन। जी जी। अब जनकपुर क्षेत्रमे तऽ शिक्षाके होबक चाही, गुणस्तरीय विज्ञान क्षेत्रमे होबक चाही। अच्छा, फेर विज्ञान अध्ययनसँ फेर एस एम कैंपस दिस केना बढ़ि गेलखिन? विज्ञान अध्ययन केंद्रमे की भेलनि से नीक टीचर सबके किछु हम ओहि किया तऽ हमहूँ संलग्न ओहिमे रही तऽ भीतरसँ अनुभव प्राप्त भेल। ओ जखने विज्ञान होइ तऽ आब सब किछु सर सब कहलखिन इहोमे इहो विषय कॉमर्सो थोपि देल जाओ। ताहिके बादमे भेल एजुकेशनो थोपि देल जाओ। तखन फेर भेलै कि आर्ट्स फैकल्टी मानविकी क्षेत्र सेहो ओहिमे समेट देल जाओ। जखन जे बेसी विषय भेलै तऽ टीचर सबके जे एकटा रेगुलरिटी भेलै तऽ ओहिमे कमी होबऽ लगलै। जी जी। कमी होबऽ लगल तऽ विज्ञान क्षेत्रके पठन पाठन जे उद्देश्य लऽ कऽ भेलै ताहिमे कमी भेलै। अच्छा अच्छा, हँ। तऽ ई कमी भेलासँ हिनका मनमे फेर भेलै कि नहि, आब एस एम कैंपस एकटा अपन कैंपस एकटा खोली। तऽ अपन माता आ पिताके नाव पर खोललखिन। अच्छा, एस एम के की नाम छै? सुभद्रा मटुक, सुभद्रा हुनकर मायके नाम छनि। आ मटुकधारी ए पिताके नाम। पिताके नाम, वही नाम पर ओ एस एम के कॉलेज खोलल गेलै। ए ए ए। तऽ ओहोमे बढ़िआँ चललै, नीकसँ भेलै। आ ओहो टाइमके प्रोडक्शन बहुत नीक, बढ़िआँ टीम छलनि, बढ़िआँ चलौलखिन। जी, बढ़िआँ चललै। आब हमसब दोसर दिस चली, चूँकि जी एल डी सर के विषयमे थोड़ बहुत जानकारी भऽ गेल हेतै, लेकिन किछु ओ तऽ अहाँके महासमुद्र छलखिन हेँ, ओ एक लोटा पानिसँ हुनका विषयमे बहस नहि कयल जा सकै छै। हमसभ कहियो आओर आओर व्यक्तित्व सबके आनब, लेकिन चंदेश्वर लाल सर सन विद्वान व्यक्ति एतऽ आयल छथि तऽ हमसभ कनि मनि आओर विषयमे बात कऽ ली। दर्शकवृन्द, जे नेपालीके बहुत बड़का शिक्षक छथि, या ई कही जे तऽ भले ही रिटायर भऽ गेलै, लेकिन शिक्षक तऽ कहियो रिटायर हेबे नहि करै छै। रारामे कैम्पससँ रिटायर भऽ गेल हेबै, एखनो तऽ किछु ने किछु लोकके ज्ञान दैते हेबै सर, केना छै? जी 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 जी, अखनो हम पहिले कहलहुँ राराव कैंपसमे हम 2050 सालमे एलहुँ। तऽ हम रही 13 टा शिक्षक रही नेपाली शिक्षण विभागमे। अच्छा हम्म शिक्षक ओतेक टीचरके क्लास बढ़िआँ मैनेजमेंट नियमित रूपमे होइत रहै। ताहिके बादमे मधेश आन्दोलन भेलै, बहुत शिक्षक नेपाली शिक्षक सब बहुत हम चलि गेलखिन। जी जी जे 4-5 आदमी रहलहुँ सेहो सब धीरे धीरे अवकाश प्राप्त भेल। ताहिके बादमे हम लगभग 14-13 वर्ष हम विभागीय प्रमुख भऽ कऽ हम काज केलहुँ। अपना भारमे मास्टर डिग्री संचालन क्लास संचालन केलहुँ। तऽ जे जे एहिठामके जे आंशिक टीचर रहै हिनके सबके बढ़िआँ कहली, अपने ई किताब लिअ, ई पढ़ू, ई पढ़ू, ई चैप्टर पढ़ाउ, अहाँ एना पढ़ाउ। तऽ हमसब नेपाली विषय पढ़बऽके लेल विशेष जोर आ नियमित कक्षा करू। हमरा किछु नहि चाही ककरोसँ, हमरा राजनीति क्षेत्र जत अलग है अहाँके, लेकिन क्लासमे से एकटा पूर्ण रूपेण शिक्षकके रूपमे काज करू। अपन घंटी लिअ, नियमित बढ़िआँसँ लऽ लियौ, ओहिसँ बेसी हमरा किछु नहि चाही। से हम सब दिन कहैत गेलियै, लेकिन साथ देलखिन साथ। अच्छा सर, सामान्यतया जे छै से इम्हरके लोक, अर्थात तराई मधेश दिसके लोक जे छै से नेपालीसँ डराइत रहै छै, पढ़ोसँ डराइत रहै छै। अपने टीचर दिस केना चलि गेलियै? कारण आओर आओर विषय सब तऽ सेहो रहै विकल्पके रूपमे, लेकिन ई नेपाली दिस तऽ सामान्यतः लोक डराइ छै, धमसा महोत्तरी सिराहा सप्तरी जिला दिसके लोक, केना अपने चलि गेलियै? हम एहिसँ पूर्व हम एकटा शिक्षके कहल जाउ कि शिक्षकेमे जायब कहि कऽ हम ठाकुर राम बहुमुखी कैंपसमे एजुकेशन फैकल्टीमे प्रवीणता प्रमाणतः केलहुँ। ओहोमे हम नेपाली मेजर, एकटा थिर प्रसाद पराजुली छलखिन सर एहिठाम, ओ डॉक्टर थिर प्रसाद पराजुली सर एहि जलेश्वरके छलखिन हेँ। तऽ ओ ठाकुर राम कैंपसमे छलखिन। एक दिन संयोगसँ भेंट भेलनि तऽ ओ कहै छै, कतऽ आउनु बाबू? साँझमे हम भेटले, कहाँ आउनु भयो? जी जी तब कहलियै, सर म यस्तो यस्तो कारणले म यहाँ आएको छु। ए बाबु, नेपाली विषय लिएर पढ न, के के पढाएको छौ? तऽ किछु किछु व्याकरण हम पढ़ने रही, व्याकरण यो पढ़ेको छु, एउटा दुटा उपन्यासो पढ़ने रही। नेपालीमे? नेपालीमे जी, पहिले। तऽ बसाइ उपन्यास हम पहिले पढ़ने रही, एक दूटा आओर रहे पढ़ने। तऽ प्रभावित भेलनि, जे पुछलखिन तऽ प्रभावित भेलनि, बाबू तिमीले नेपाली लिनै पर्छ। तऽ हुनकर जे प्रेरणा भेलै जी, पराजुली सर। जी, पराजुली सरके। तऽ ओ टीचर रहथिन कि? टीचर रहथिन। ओहिठाम पढ़बैत रहथिन। ठाकुराम कैंपस? ठाकुराम कैंपसमे। तऽ हुनका जे प्रेरणा प्रभाव एकटा आशीर्वादसँ हम इंटरो केलहुँ नेपाली मेजर लऽ कऽ, बैचलरोमे केलहुँ, बैचलर नेपाली, एकटा राजनीति पॉलिटिकल साइंस रहै हमरा। जी जी ताहिके बाद फेर हम मास्टर्स। वएह कहलखिन, नहि अब तिमी टीचरमा नजाऊ, अहिले अहिले जे मास्टर डिग्री गर। तखन हम मास्टर डिग्री करऽ गेलहुँ। ओहो ठाम हमरा बहुत सर सब बहुत प्रेरणा देले। छात्रवृत्ति ओहि टाइममे बंद रहे, तऽ doctor Vasudev Tripathi sir, doctor Dayaram Shrestha sir, तपाईँ एउटा निवेदन दिनुहोस् र तपाईँले छात्र मधेसी भएर तपाईँले नेपाली विषय लिएर अध्ययन गर्न जमर्को कस्नु भएको छ, तपाईँलाई केही सुविधा त अवश्य गराउनुपर्छ। ताहिके बादमे निवेदन हम लिखलियै, निवेदनसँ प्रभावित भेलखिन तऽ ओहीमे ई सब रिकमेन्डेसन कऽ देलखिन, जगदम्बा गुठिए तपाईँ जानुहोस् यो लिएर, उहाँहरू सहयोग तऽ ओहो टाइममे हमरा सहयोग केलथि। आ एकटा अपन जे पढ़ऽमे पहिलेसँ रुचि रहबे करै नेपाली विषयके, आओर हुनकासँ प्रेरणासँ बहुत स्नेह सलाह दैत अगाडि बढ़ैत हम एहि पेशामे। अच्छा सर, अपने जखन चलि एलियै राराबा कैंपसमे पढ़ाबऽ लगलियै तऽ ओ अनुभव केहन रहल? चूँकि राराबा कैंपसमे तऽ 20 वर्षके आसपास तऽ पढ़ेने हेबै। नहि, हम 32 वर्ष। 32 वर्ष पढ़लियै। चलू सर, हमरा इन्फॉर्मेशन रंग चला तऽ 32 वर्ष राराबामे आ सीधा लहानमे? लहान कैंपसमे हम 5 वर्ष काज। अच्छा, तऽ ई 37 वर्षके जे मूल्यांकन, चूँकि आब अपने अवकाश ग्रहण कऽ लेने छियै, तकर केना मूल्यांकन? देखल जाउ, कोनो भी पेशा जे छै ओ प्रतिबद्धता होबक चाही आदमीके। ताहि प्रति लगाव होबक चाही, ओहि प्रति समर्पित जे भऽ जाय ओ पेशा नीक लगै छै। जी जी तऽ हमरा सब दिन लागल, लेकिन जे विद्यार्थी रहे, बाबू पढ़ पढ़ पढ़ने पढ़छ ताहिके से ताहिके बादमे एम्हर एम ए के आंतरिक मूल्यांकन करऽके पक्ष एम्हर जे एलै किछु सेमेस्टर प्रणालीमे, तखन किछु गड़बड़ हुअ लगलै। किछु एहन राजनीतिक दबाव, किछु नहि कऽ कऽ हम देब तऽ हम नहि मानी। नहि, केही न केही लेखेर ल्याउनु पर्छ। म यो टपिक दिन्छु, यो विषय प्रश्न दिन्छु, लेखेर ल्याउनु, घरैबाट भए पनि लेखेर ल्याउनुहोस्। तऽ आन्तरिक मूल्यांकन हमसब किछु नहि करा कऽ, किछु जरूर किछु ने किछु करा कऽ मात्र दै छलियै। तऽ ओहि लऽ कऽ किछु ओहिठामके नेता सब नहि तपाईँहरू तपाईँ तऽ धेरै दोसरसँ फरक छियै से सब कहऽ लगलै। तऽ हमरा जे सब दिन बढ़िआँसँ चलौलहुँ आ ओहिमे पेशामे लागक चाही, किएक तऽ मधेशके जे प्रोडक्शन जे हेतै तऽ नेपाली विषयमे नेपालके इतिहास, साहित्यके इतिहास, भाषा, साहित्य बुझबाक चाही। जब तक नहि नेपालके इतिहास साहित्य नहि बुझबै तखन हमसब अपन मैथिली भाषाके, मैथिली भाषा मातृभाषा भेलासँ हम कहै छी, मैथिली भाषासँ अहाँ तुलना कोना करबै? हम कतऽ अगाड़ी छी, कतऽ पछाड़ी छी, तहूके दृष्टिकोणसँ नेपाली विषय। अच्छा चंदेश्वर सर, खास कऽ प्राविधिक विषयमे तऽ लोक मोनसँ पढ़ै छै विद्यार्थी सब, एहन विषय सब के औपचारिकतामे सीमित भऽ गेल छै तेहनो बात सब आबि रहल छै, ई कते सत्य छै? एकटा शिक्षकके रूपमे अपनेके की लागि रहल जे विद्यार्थी सबके इंटरेस्टके विषय भऽ सकै, किछु गोटेके साहित्यके हेतै तऽ ओकर तऽ कोनो गप नहि, लेकिन ओ बाह्यके व्यक्ति सब मने प्रक्रिया पुराबऽके लेल जे कहुना इहो विषय छै, ताहिमे केना छै अपनेके? जी, अपने एकदम सत्य कहलियै। अखन जे वास्तवमे अभिभावक वर्ग अपन सन्तानके दै छै, जाउ पढ़ै लए, एम ए मे खुलि गेलै टाइम, इन्ट्रांस दियौ, परीक्षा दियौ, आ सबके कहै छै अपन काजो करू। पढ़ऽ टाइममे पढ़बाक चाही, से नहि कऽ कऽ एकटा मात्र क्लास लिअ आ कोनो प्रकारसँ परीक्षामे उत्तीर्ण भऽ जाउ, डिग्री लऽ लिअ, डिग्री लऽ लिअ। ओ भऽ गेल तऽ हम एक नंबर खाट। मने सरकारी कैंपस सबके इएह मे अथी छै। मने अभिभावक सब स्वयं एहि बात के लेल प्रेरित करै छै। हँ, प्रेरित करै छै। आ विद्यार्थी जखने अभिभावक कहि देलखिन तब विद्यार्थी ओहिना चाहै छै। तऽ हम एम्हरके देखलियै कि लगभग 30टा 35टा एम ए मे नाम लिखबै छलैए, अबै छलै एकटा दूटा विद्यार्थी अबै छलै क्लास ले, बहुत तब 4टा 5टा अबै छलैए। तऽ एना कऽ ई शिक्षा जे बढ़िआँ नहि छै। आ एक हम नेपाली विषय मात्र नहि छै ओहिठाम, किएक तऽ हम आओर विषय सबके वही स्थिति देखलियै राणाबा कैंपसमे। क्लासमे नहि आबऽके आ हम किछु नहि करब। लेकिन लोक कहै छै जे सामान्य बाजारमे कहै छै टीचरे सब नहि पढ़बै छै। नहि, ई टीचर के अहाँ एक दिन टीचर भागि सकै छियै। अहाँ जे जेबै क्लास करे जेबै तऽ एक दिन भागि सकै छै टीचर, दोसर दिन तऽ लेबऽ पड़तै, किएक तऽ विद्यार्थी यूनियनो छै, प्रशासन छै आ विभागीय छै, उत्तरदायित्व निर्वाह हेबे करतै। मने टीचर के दोष दऽ कऽ अहाँ चाहबै जे हम निकलि जाइ से नहि भऽ सकै छै। अहाँ दैनिक एबै तऽ एक दिन दू दिन टीचर अहाँके कऽ सकै, लेकिन अहाँके सब दिन नहि कऽ सकै। ताहि दुआरे अहाँ पढ़ऽ चाहै छी तऽ नियमित आउ, नियमित आउ, नियमित क्लास करू आ अहाँके निश्चित रूपमे क्लास हेतै। अच्छा, ई कैंपस प्रशासन सब, चूँकि अपने चूँकि प्रशासनिक रूपसँ सेहो विभागीय प्रमुख रहि चुकल छियै, ओ सब दबाव नहि बनबै छै? जेना इसकुल सबमे रहै छै 180 दिन पढ़े पड़तै, फल्लाँ क्लास लेबहे पड़तै, हाजिरी करहे पड़तै, ओहि सब पर नहि अथी? ई सब औपचारिकता मात्रे बात रहै छै। अच्छा, हाँ। प्रशासन तरफसँ अहाँ सब चलबे चला दियौ, कोनो प्रकार से कऽ दियौ, समस्या नहि हो, भऽ गेलै। समस्या नहि हो से बात। विद्यार्थी अबै तकरा पढ़ा दियौ, पढ़ा दियौ। लेकिन हमरा सबके नेपाली अपन विभागमे हम कहब से हम कही विद्यार्थीके लगभग नहि तऽ हमसब कहिले होइन टेलिफोन करू विद्यार्थीलाई, टेलिफोन गरेर भए पनि तपाईँ क्लास लिनै पर्ने, अन्यथा आन्तरिक मूल्याङ्कन हामी गर्दैनौँ। तऽ किछु विद्यार्थी रिस्पोन्स करै छलै। आब एखन तऽ कहै छै कि राराबा कैंपस सनके या राराबा कैंपसेमे देखल जाय तऽ 15,000 17,000 विद्यार्थी सब छै। आ भले ही ओकरा परीक्षार्थी कहिए, एहिसँ एहि भेगके की फायदा भऽ रहल छै अपने? देखल जाउ, हम तऽ कहै छी कमे विद्यार्थी रहे लेकिन गुण स्तरीय शिक्षा होबाक चाही, पढ़ऽ पड़लै, पढ़ऽ पड़लै। जते विद्यार्थी नियमित अहाँके रूपमे क्लास लिअ। आब हम ही बी एड में क्लास सेहो लै छलियै बी एडो में क्लास लै छलियै, तऽ हम आ हम विद्यार्थी साथे बहुत सम्बन्ध बनबै लए चाहै छलियै, तऽ एकटा अनिवार्य नेपाली होइ छै तऽ अपने हम रखै छलियै। आ सब दिन क्लास हम नियमित रूपमे लै छलियै, तऽ विद्यार्थी सब जे क्लास नियमित रूपमे करै छलियै। आ ओहोमे आब कथी कहल जाउ कि लै छलै विद्यार्थी 500 600 विद्यार्थी एडमिशन एजुकेशनमे, आ क्लासमे उपस्थिति 60 70 80 90 छलै। ई तऽ बढ़िआँ लक्षण नहि छै, नहि छै एहि क्षेत्रके लेल, बढ़िआँ नहि छै। अहाँ पढ़बै नहि, क्वालिटी नहि हेतै तऽ अहाँ जी। अच्छा, खास कऽ एखन के बहुत देखल गेल छै, एस सी के रिजल्ट निकलल, चलि गेल बाहर पढ़ऽके लेल, गार्जियन सब बच्चे सब बाहर पढ़ाबऽके अथी करै छै, जखन कि भौतिक रूपसँ कही जनकपुरमे बढ़िआँ विद्यालय सब छै, कॉलेज सबके छै, रारबा कैंपसके अपन एकटा इतिहास छै छै। दोसर दिस भौतिको रूपसँ बढ़िआँ छै, प्राज्ञिक रूपसँ जनकपुर जनकपुरके टीचर सब देशमे तऽ हल्का मचेने छै, तऽ एहिठामके नहि हेतै सेहो बात नहि छै। एकर बावजूद अभिभावक सब एहिठाम पढ़ाबऽ किया नहि चाहि रहल छै? अपनेके अनुभव की कहै छै? हमर एकटा किछु सचेत अभिभावक जे छै से चाहै छै तऽ हमर गुणस्तरीय शिक्षा होबक चाही जी, बच्चा हमर जे निकलल से बढ़िआँ पढ़, बढ़िआँ होबक चाही। एहिठाम की छै, बढ़िओ अभिभावक अपन बच्चाके दै छै तऽ ओहोमे जे रहै छै खराब विद्यार्थी, मतलब कमजोर विद्यार्थी सेहो रहै छै ओहिमे जी। तऽ कमजोर विद्यार्थीके प्रभावमे ने हमर बच्चा पड़ि जाय से खतरा छै, से खतरा, कारण चोरी चलै छै, पढ़ाइ नहि होइ छै क्लासमे, नहि होइ छै, ओकर प्रभावसँ हमर बच्चा ने ओहिमे प्रभावित भऽ जाय, तऽ सचेत अभिभावक बाहर पठबै छै। एतबे बात छै, आओर किछु नहि। ओहोठाम पठन पाठन बढ़िआँ होइ छै, तऽ टीचर सब तऽ स्वाभाविक छै बढ़िआँ छै। हँ, एहिठाम शिक्षक करबाक चाही, जेना साइंसे विषय लै छै, बढ़िआँ सिलेक्शन कऽ कऽ विद्यार्थी ली, कमे विद्यार्थी आबे लेकिन नीक पठन पाठन हुए, आ ओहिमे तखन विद्यार्थी अभिभावक सरकारी सरकारी कॉलेज सबके लेल अपने के सलाह अछि जी? हाँ, जे अहाँ मात्र परीक्षा के हिसाबसँ विद्यार्थी रखबै तऽ क्वालिटी नहि आबि सकै, नहि आओत, नहि आओत, नहि आओत जी, निश्चित रूपमे। आ अन्तमे फेरसँ जे छै से ई चोरी संस्कृतिके समाप्त करऽके लेल की करऽ पड़तै? उएह कंटिन्यू पढ़ाइ? सर्वप्रथम तऽ प्रशासन। प्रशासन के एकटा अठोट लेबाक चाही। अच्छा, ई टीयू प्रशासन कहि रहल टीयू छियै प्रशासन। कि राराबो टीयू प्रशासन कि एतऽ नहि। स्थानीय प्रशासन? नहि नहि, टीयू प्रशासन। आ टीयू प्रशासन अंदर अंतर्गत पड़ि गेलै राराबा कैंपस प्रशासन। दोसर मे टीयू प्रशासन के बाद विद्यार्थी अखन सम्मिलित छै, यूनियन छै, यूनियन ई सब आ जतेक विभाग छै बैस कऽ हमरा सब परीक्षा नीक लेबऽके, स्तरयुक्त लेबऽके यऽ, तखने सब जे एहिठाम अभिभावक वर्ग, अपने सन पत्रकार सब सब मिल कऽ जे के जे परीक्षा मर्यादित करी, सबके भिड़बै तखने हेतै ताहि लऽ कऽ अपनो सबके बहुत योगदान छै। अपने सब एहिके पहल कयल जाउ, परीक्षा मर्यादित कोना हेतै, सब चौतरफी तऽ अभिभावक वर्ग, अपने सब पत्रकार, प्रशासन वर्ग, सब कोइ मिल कऽ करबै तऽ रारबा कैंपस फेर वएह स्थिति जे बढ़िआँ छलै से निश्चित भऽ कऽ एतै। एहिठाम के क्षेत्रके आओर कैंपस सब छै सब नीके बनतै। अच्छा सर, जखन रिटायर भऽ गेलियै, अपने अवकाश प्राप्त केलियै, तखन दिनचर्या केना चलै छै? अखन किछु किछु नया नया उपन्यास सब, किछु किताब सब निकलल से सब पढ़लहुँ, पत्र पत्रिका पढ़लहुँ। आ छोट छिन अखन एकटा कैंपसमे, प्राइवेट कैंपसमे हम 2-4 घंटी लै छी। अच्छा अच्छा। ओहिना समय नहि बितबै छी। विद्यार्थी साथ हम घुल मिल छी। विद्यार्थी साथ जहिया नहि बसलहुँ तऽ हम आइ की छोड़ि देलियै, की नहि केलियै, से अनुभव होइत रहैए। तऽ यूनिवर्सल कॉलेज छै, ओहिमे बैचलर लेवलमे, इंटरो लेवलमे, 11-12मे सेहो लै छी क्लास। अच्छा, ई तऽ बढ़िआँ बात। समय अपन बीत रहल। एकटा बात कहै जे रिटायर भेलाके बाद, मने अवकाश ग्रहण केलाके बाद बहुतो आदमी बूढ़ भऽ जाइ छै, ताहि दुआरे तऽ नहि जे छै से क्लास कंटिन्यू किछु ने किछु करैत रहऽ पड़लै, से सोच तऽ नहि छै? से नहि छै। हम विद्यार्थी साथे, मूल बात छै विद्यार्थी साथे रहऽ सब दिन रहक चाही। विद्यार्थीके हम अनुभव की छै, अपन अनुभव ओहिठाम दी, नयाँ सोच बनाइ। आ ओहोठाम कहै सर स्ट्रिक्टली पढ़ाउनुहुन्छ, तऽ से सबमे ओहिमे कॉम्प्रोमाइज नहि कऽ कऽ अपन विषय पठन पाठन छै से नियमित, आ घरमे तऽ किछु किछु पढ़िते लिखते रहै छी अपन। चंदेश्वर सर सन विद्वान सङ्गे कतबो बात करबै तऽ कम नहि हैत, लेकिन समयके बात ता छै। दोसर बात जे जे एल डी सरके विषयमे हमसब लम्बा समय धरि चर्चो केलहुँ, लेकिन ओतबेसँ नहि पुरतै, कहियो आओर विद्वान सबके बजायब आ तखन हुनका सङ्गे बात करब। अपने चर्चा शैक्षिक हबके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपनो सबके धन्यवाद आ सम्पूर्ण टीम, अपनेके सम्पूर्ण टीम आ मॉडल एहिके संस्थापकके सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत हमरा जे अवसर प्रदान केलहुँ, बहुत खुशी भेलहुँ, आभार व्यक्त छी। ई छलथि है चंदेश्वर लाल कर्ण जी, जे रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपसमे नेपालीके शिक्षकके रूपमे लम्बा समय धरि काज कयलनि आ ओहिठामसँ अवकाश ग्रहण कयलनि अछि। एकर बावजूदो जे अवकाश प्राप्त भेलाके बाद लोक घर बसि जाइ छै तेना नहि, ई जे छै से निरन्तर क्लासो सब लऽ रहल छथि प्राइवेट कॉलेज सबमे आ अध्ययनके क्रम कहै छथिन घरमे जे छै से रहिकऽ ओहिना नहि बुझै किछु ने किछु पढ़ैत रहलहुँ, ज्ञान अर्जन करैत रहलहुँ। एहि अवस्थोमे जे छै से नहि हम किछु सीखऽके हमरामे लालसा अइ आ ओ करैत रहै छी से कहलखिन। आ जे एल डी सरके विषयमे सेहो हमसब बातचीत केलहुँ। जे एल डी सरके जे आत्माके चिर शान्तिक कामना सङ्ग हम सुजीत कुमार झा चर्चा शैक्षिक हबसँ आज्ञा चाहै छी। नमस्कार।